नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी और आइ हमरा सबके संगे जुड़ल छथि डॉक्टर सुनील कुमार झा। हिनका सब बहुत रास गपशप करब। चुनावी सरगर्मी एखन काफ़ी हद तक तेज भऽ चुकल छै और एहि सबसँ जुड़ल बहुत सारा जानकारी और खास कऽ के हिनकर जे जीवन, जे राजनीतिक जीवन हिनकर शुरू भेलनि हेँ, तऽ ताहि सबसँ बहुत तरहक जुड़ल गपशप जे छै हमसब करब। तऽ सबसँ पहिले सर स्वागत अछि अपनेके। नमस्कार। सबसँ पहिलुक सवाल हमर ई अछि जे डॉक्टर सुनील कुमार झा जे छै से के छिया? एकटा शिक्षक, एकटा समाज सेवक या एकटा नेता? देखियौ, क्वेश्चन तऽ अहाँ जे पुछलहुँ हँ सबके उत्तर सबमे निहित छै। चलू, नेता के जे नेतृत्व कऽ सकै आओर नेतृत्व क्षमताके लेल कतहु ने कतहु यदि अहाँके शिक्षा अइ तऽ अहाँके नेतृत्व क्षमता बढ़त। जी जी आइ काल्हि प्रॉब्लम की छै, बिना शिक्षाके जे नेता सबके अबैत देखै छियै, ओहि वजहसँ कतहु ने कतहु नेतृत्व क्षमताके कमी देखल जाइ छै। हमर सबके प्रश्न ई रहैए जे जहन इलेक्शन होइ छै तऽ इलेक्शन सुप्रीमके नामपर, प्राइम मिनिस्टर हेतै तऽ कैंडिडेट, प्राइम मिनिस्टर कैंडिडेटके नामपर वोट पड़ै छै। आओर यदि बिहारके परिप्रेक्ष्य या कोनो स्टेटके परिप्रेक्ष्यमे बात करबै अपने सब तऽ स्टेटमे मुख्यमंत्रीके लेल वोट पड़ै छै। हमसब ई कहै छियै जे मुख्यमंत्री प्रधानमंत्री बहुत सुन्दर, लेकिन अहाँके जाबे लोकल नेतृत्व नहि सक्षम रहत ताबे तक ओ कोन काजके, किएक तऽ हरेक जगह प्रधानमंत्री आओर मुख्यमंत्री नहि जा सकै छै। एहि तऽ अहाँके लोकल नेतृत्वके उभरि कऽ आबऽ पड़तै। लेकिन विडम्बना अहाँ देखबै जे अधिकांशतः, हम नाम नहि कहब, लेकिन अधिकांशतः जे विधायक भेटता या सांसद भेटता ओहिमे अहाँ एकेटा चीज देखबै जे फल्लाँ मुख्यमंत्री छथि, फल्लाँ प्रधानमंत्री छथि, एहि नामपर दिअ। अहाँके मुद्दा की अइ? हम चैलेंज करब अहाँके, एतऽ लोकल जे नेता छथि मुद्दा विहीन छथि, हुनका मुद्दा नहि छनि। एकेटा जवाब भेटत जे हमर पार्टी डिसाइड करतै। तऽ अहाँ की कहै हम नहि मैनिफेस्टो पार्टीके तऽ से हम करबै। बड्ड सुन्दर गप। पार्टीमे हमहूँ सब छी, पार्टीके संगठनके जे काज होइए हमसब जनता दल यूनाइटेडसँ जुड़ल छी, नीतीश कुमारके हमसब सेनानी छी, लेकिन जतऽ लोकल मुद्दा छै ओतऽ हमरे उठऽ पड़त। हमरा नेताके तऽ ई नहि पता छै जे झंझारपुरके स्पेसिफिक की प्रॉब्लम छै, ओतऽ हमरा बाजऽ पड़त, ओ मैनिफेस्टो तक तऽ हमरा लऽ कऽ आबऽ पड़त। तैँ जे अहाँ कहलियै जे हम के, तऽ पहिले हम कहब जे बैकग्राउंड हमसब बड्ड गरीब परिवारक, जे पिता छलाह हमर निरक्षर छलाह, तऽ कलकत्तामे चलू अपना मेहनतके बदौलत बड्ड किछु काज केलथि आओर हमरा सबके एकटा मुकामपर अनलथि। तऽ बेसिक क्वालिफिकेशन जे हमर अइ जे कलकत्तेसँ हमर वेस्ट बंगाल बोर्डसँ 10वीं केलहुँ, 12वीं केलहुँ आओर तकर बाद आई I T खड़गपुरसँ हम बी टेक केलहुँ आओर बी टेक केलाके बाद हम बम्बई शिफ्ट केलहुँ। कर्म क्षेत्र हमर बम्बई रहल आओर बम्बईमे रहिते हम फेर एम बी ए आओर पी एच डी केलहुँ। से अहाँके यू एस ए के यूनिवर्सिटी छै I A U, international American university, ओतऽसँ केलहुँ हेँ। तऽ प्रोफेशनली जे छै इंडस्ट्रीमे काज सेहो केलहुँ आओर चूँकि इंटरेक्शन पढ़बैत हमरा सबके बड्ड मोन लगैए तऽ अहाँके 93 तक, 90मे हम पास आउट केलहुँ, 86 90 हमर बैच छलै आई I T के। आओर पास आउट भेलाके बाद 3 साल हम इंडस्ट्रीमे काज केलहुँ, जाहिमे एकटा छलै अहाँके एस पी एग्रो इंडस्ट्रीज, जे देखैत हेबै जे गाम घरमे जे स्प्रेयर डस्टर जे दवाइ छिड़कैके मशीन सब छै ओ अग्रणी छलैए, एखनो एस पी एग्रो नम्बर 1 छै एहिमे। आओर तकर बाद कोरस कार्बन पेपर देखैत हेबै, आब तऽ कार्बन पेपर उठि गेलैए जहियासँ अहाँके मोबाइल जमाना आबि गेलै, लेकिन पहिले स्टेंसिल बनै, कार्बन पेपर रहै। तऽ हम कोरस इंडियामे एकर कार्बन पेपर डिवीजनके हम लीड करै छलहुँ हेँ थानेमे। आओर तकर बाद एजुकेशनमे एलहुँ आओर अहाँके 93सँ लऽ कऽ 2015 तक, इनफैक्ट 2014 कहियौ, 2014 तक हम एजुकेशनसँ जुड़ल रहलहुँ, जे मोस्टली जे छै कहि सकै छियै जे वर्किंग क्लासके, प्रोफेशनलके, प्रोफेशनल डिग्रीके केना हेतै, ओकरा सबके केना ट्रेन कयल जेतै, केना एजुकेट कयल जेतै, एहि पर हमसब काज केलहुँ 2015 तक। आओर 2015 मे गाँव एलहुँ आओर असेंबली इलेक्शन लड़लहुँ निर्दलीय। राजनीतिमे एनाइ केना भेलै? की होइ छै देखियौ, या तऽ सेटिस्फैक्शन लेवल देखबै आदमीमे, मनुष्यमे सबके अलग अलग होइ छै। ककरो सेटिस्फैक्शन छै पाइ, ककरो सेटिस्फैक्शन छै समाज, तऽ तरह तरहके सेटिस्फैक्शन होइ छै। अहाँ देखबै तऽ अहाँके प्रोफेशनली काफी सक्सेसफुल छलहुँ हेँ, कोनो दिक्कत नहि छलए। लेकिन की होइ छै जे कॉर्पोरेट फील्डमे या एजुकेशने फील्ड, कोनो फील्डमे अहाँ छी, जँ जँ अहाँ टॉप पर जेबै, अहाँ एक अहाँ अकेला भऽ जाइ छी। जी जी अकेलापन अहाँके कटैए। तऽ सब किछु छलए, कमाइ बड़ सुन्दर छलए, सबटा बड़ सुन्दर छलए, लेकिन चूँकि एते साल काज केलिए तऽ सिस्टम तऽ सबटा डेवलप भऽ गेल छलैए। तऽ हमर सबके पर्सनल इन्वॉल्वमेंट हमरा बिजनेसमे जीरो भऽ गेल छलए। तऽ दिन भरि की करै छलहुँ, एकटा बड़का टी वी छलए, ओहिमे के आयल के गेल, किएक तऽ जे स्टाफसँ नहि सम्हरतै सएह हमरा लग पहुँचत। आ कहबे केलहुँ हेँ जे 20-25 साल प्रोफेशनली हमसब छलहुँ हेँ, तऽ सिस्टम तऽ एकटा डेवलप भऽ गेल हेतै। तऽ ओहिमे की भऽ गेलै जे चूँकि हमरा सबके सोशल लाइफ जीरो, किएक तऽ ऑफिस चालू अइ, कतहु जा नहि सकै छी, ह्यूमन इंट्रैक्शन जीरो भऽ गेलै। तऽ कहैके मतलब ई छै जे आदमी पढ़नहिए हेबै जे सामाजिक प्राणी छै जी। तऽ एकटा सामाजिक प्राणीके यदि आइसोलेट कऽ कऽ अहाँके पाइ आबि रहल अइ, लेकिन सामाजिक आइसोलेशन पूरा अइ, तऽ ओ चीज कतहु ने कतहु खटकऽ लागत। ओ तहन डिसाइड केलहुँ जे किया नहि जे नॉलेज एतऽ लेलहुँ हेँ, एते एक्सपीरियंस अइ, किया नहि गाँवेमे जाकऽ अपन लोकके अपन माटिपर अपन पानिपर लोकके एजुकेट करी। तऽ ओहि दिशामे काज करैके लेल हम एलहुँ बिहार। हम 2015मे जनवरीमे सबटा जते एस्टैब्लिश्ड बिजनेस छलए सबटा क्लोज डाउन अइ। आइके तारीखमे हमरा बम्बईमे कोनो बिजनेस नहि अइ। अपनेके जे नया शिक्षा नीति छै ओहिमे खामी नजर अबैए कि खूबी? देखियौ, नया शिक्षा नीतिमे जे छै स्किल पर बेसी काज कयल जा रहल छै, बड पॉजिटिव चीज भेलै। जे मानि लिअ हमरा हिस्ट्री बाबर के छलाह है तऽ हमरा नहि पढ़बाक अइ तऽ नहि पढ़बाक अइ। तऽ यदि एकटा स्पेसिफिक शिक्षा रहतै, हमरा जरूरी छै यदि अहाँ साइंसेमे छी तऽ एखुनका एजुकेशन प्रणालीमे की छै, अहाँ साइंस लेब तऽ फिजिक्स, केमिस्ट्री, मैथ्स, बायोमे जायब तऽ बायो, ई 3टा लेबैए पड़त। लेकिन हमरा मानि लिअ हिस्ट्रीमे इंट्रेस्ट अइ, हमरा फिजिक्समे इंट्रेस्ट अइ, से ऑप्शन एखन हमरा नहि भेट रहल अइ। तऽ यदि एहि टाइपके जे बच्चाके जे इंट्रेस्ट छै, सिक्स्थ स्टैंडर्डसँ ओकरा एज पर स्किल मैपिंग कऽ कऽ कोन स्किल ओकरा कोन ओकरा लेल बेटर हेतै, यदि बच्चा डिसाइड करै छै या टीचर डिसाइड करै छै या गार्जियन डिसाइड करै छै, तऽ ई सोचि सकै छियै जे एखुनका जे इकोनॉमी छै नॉलेज इकोनॉमी छै, जते अहाँके नॉलेज रहत ताहि हिसाबसँ अहाँके उपार्जन करब अहाँ। तऽ ई नॉलेज इकोनॉमिकमे की होइ छै जे हमर स्पेसिफिक सेट, पहिले की छलै लाइफ कॉम्प्लिकेटेड नहि छलै, सिम्पल छलैए, अहाँ आओर हमर जरूरत बड़ सीमित छलै, ओहि सीमित संसाधनमे हमरा बड़ किछु टेक्नोलॉजीके आवश्यकता नहि छलै। लेकिन जँ जँ समय बढ़लैए, टेक्नोलॉजीके विकास भेलैए, आब अहाँके स्पेशलाइज्ड एकटा सेक्टरमे मास्टरी चाही। ओकरे स्किल सेटके डेवलपमेंट यदि क्लास 6सँ बच्चाके डेवलप कयल जाय तऽ आइ जे अपने सब रिसर्चमे पाछू छी कम्पेयर टू अदर, किया नहि हमसब चाइना जकाँ डेवलप केलहुँ, किया नहि हमसब अमेरिका जकाँ केलहुँ, जे डेवलप कंट्री छै ओना किया नहि भेलहुँ? किया तऽ ओतऽ शुरूहेसँ एकटा छलैए जे टुवर्ड्स रिसर्च जे जा ओहि दिस छै। अपने एतऽके देखबै जे बड्ड लोक जाइ छथि आइ अमेरिका, अमेरिका अइ ओहिमे बहुत बड़का योगदान भारतीयोके छै। तऽ यदि अपन एजुकेशन सिस्टम तऽ बड्ड पुरान, करीब 25-30 सालसँ कोनो चेंज नहि छलैए। 10+2+3 या 10+2+4 ई सिस्टम चलै छलैए। टेक्निकलमे 10+2+4, अदर्समे 10+2+3 छलैए। तऽ आब यदि स्किल बेस्ड होइ छै, बड़ सुन्दर छै ई, एकरा हमसभ स्वागत करै छी। दोसर छलैए जे शिक्षा मातृभाषामे, एहिमे एकटा खामी हमसभ जरूर पॉइंट आउट करब। यदि मातृभाषामे अष्टम सूचीमे तऽ मैथिलियो अइ हमर, तऽ मैथिली किया नहि जोड़ल गेल? यदि मातृभाषाके बात करबै तऽ सिर्फ की 8टा लैंग्वेज जे अहाँ जोड़लियै यऽ ओकरे टा मातृभाषा, ई कते तक उचित भेल? यदि अहाँ मातृभाषामे देबऽ चाहै छी एजुकेशन, तऽ हरेकके मौका भेटै, हरेक मैथिलके मौका भेटै जे किया नहि अपना मातृभाषामे ई करत। तऽ कतहु ने कतहु ई खामी हमरा देखा रहल अइ जे नहि किछु तऽ अष्टम सूचीमे जतेक लैंग्वेज छलैए ओते लैंग्वेजके तऽ कम्पलसरी अहाँ कहिए सकै छलियै। आओर जेना लैंग्वेज छै तऽ बच्चा जरूरी छै, मानि लिअ अंग्रेजी अहाँ पढ़ा रहल छियै, हिन्दी पढ़ा रहल छियै, आ जे थर्ड ऑप्शन मैथिली तऽ दियौ। तऽ अपनेके ई कहबाक अछि जे नया शिक्षा नीति जे छै ताहिमे मैथिलीके जोड़ल जाय? जोड़ल जाय। हमरा सब डिमांड, मतलब एहिके लेल यदि आन्दोलन करैके जरूरत हेतै तऽ हमसभ तऽ सेहो कहब जे मिथिलाके लोक एकत्रित होइत आवाज उठाबथि। यदि मातृभाषामे शिक्षा जरूरी छै तऽ ओ आठे भाषा किया, हमर मैथिली किया नहि? किया तऽ हमरा सबके मैथिलीके विरासत अइ, हमर अपन स्क्रिप्ट अइ। स्क्रिप्ट तऽ हरा गेल, देखते छियै। तऽ एकरा फेरसँ अहाँके आनऽ पड़त। मिथिलाक्षर जे छै एखन सीमित वर्गमे, बड्ड कम, 1% लोकके बड्ड कम छै। तऽ यदि लैंग्वेजके बात होइ छै, हमरा सबके विरासतमे ई लैंग्वेज भेटल अइ, तऽ एखन तऽ लैंग्वेज हमसब बचा रहलियै। आओर धन्यवाद वाजपेयी जीके जे बचल अइ, जे अष्टम सूचीमे एकर नाम एलै। लैंग्वेज जे छै, बड्ड लैंग्वेज सुनने हेबै जे मरि गेलै, छैहे नहि अस्तित्वमे। लेकिन एकटा पॉजिटिविटी हम देख रहल छी मैथिली लए, एहि दुआरे भेल जे मैथिली यू पी एस सी मे आबि गेल। आइ मैथिली यू पी एस सी मे छै, ताहि लऽ कऽ बड्ड लोग मैथिलीके तैयारी करै छै। नया सब्जेक्ट छै, सक्सेसो भेट भेट रहल छै मैथिलीसँ। तऽ अष्टम सूचीमे अयलाके कारण जे मैथिली छलैए, जे किछु दिनमे देखबे करबै अहूँ सब इंटरव्यू लए अपनो इलाकामे घुमैत हैब, आ बड़का बड़का नेता छथि, हुनका देखबै मैथिलीमे बजै संकोच होइ छनि, हिन्दी उतरि जेता, अंग्रेजी उतरि जेता। लेकिन हमसब ठेठ मैथिल छी, मिथिलामे रहब तऽ मैथिलीएमे हम बात करब। अच्छा, एखन मिथिला राज्यके बात भए रहल छै, तऽ अपनेके की विचार अछि एहिपर? देखियौ, एहिमे अहाँके अधिकतर जे विचार हमर सुनब तऽ बड्ड लोकके खराब लगतै, लेकिन हम हमर बड्ड ठाम कहलियै, हमरा मिथिला राज तऽ चाही, लेकिन हाथमे भीखक कटोरी नहि चाही। से बात। मिथिला राज कखन, यदि हमरामे इकोनॉमिकल वायबिलिटी अइ, हमरा अनुदानके लेल कटोरा लऽ कऽ सेंटर तक नहि दौड़ऽ पड़त, हम ओकर पक्षमे छी। यदि अहाँ लग किनको लग ब्लू प्रिंट छनि जे एना एना कऽ कऽ, किएक तऽ हमरा सबके परिकल्पना अइ जे अनुदान रहित समाज, अनुदान पंगु कऽ रहल छै, कतहु ने कतहु जेनरेशनके खत्म कऽ रहल छै। लेकिन वोट बैंकके कम्पल्सन हमसब बाजि सकै छी, किएक तऽ हमसब बड़ छोट नेता छी, एखन एस्टेब्लिशो नहि भेलहुँ हेँ, स्ट्रगलर छी हमसब। चूँकि स्ट्रगलर छी तऽ हमसब दिलके बात एकदम सही सही कहब जे अनुदान पंगु कऽ रहल छै। अनुदानसँ ककरा फायदा भऽ रहल छै? आइ जे छै अहाँके केओ गरीब छै, आइ अहाँ अनुदान दै छियै तऽ घरमे बैसा किया दै छियै? एखन खेतमे मजदूर नहि भेटै छै तऽ लिंक कऽ दियौ ने जे भाइ एते घंटा जे छै, ओहिसँ की हेतै जे किसानके राहत भेटतै, ओकरा प्रॉफिट भेटतै बढ़िआँ। जे अहाँ जे चाहै छी किसानके आय दुगुना होय, ओहिके लेल तऽ जरूरी छै अहाँके लेबर भेटबाक चाही, कॉस्ट कंट्रोल हेबाक चाही। आओर अहाँ फ्रीमे करोड़ो अरबो रुपया बँटै छियै, ओकरा कृषि क्षेत्रमे जोड़ि दियौ ने। आइ जे मनरेगामे जोड़लियै यऽ, जे अधिकतर काज तऽ देखनहिए छै की छै, पानि एलै, माटि बहलै, भऽ गेलै मनरेगा, इएह योजना छियै। तऽ एहि योजनाके जे प्रधानमंत्रियो बाजल रहथि, सदनमे बाजल रहथि जे कांग्रेसके विफलताके ई मेडल छी, तैँ हम एकरा चालू राखब। याद रहत पिछला बेर हुनका इएह छलनि हेँ। तऽ हमर इएह कहब अइ जे यदि रोजगार गारंटी योजनाके तहत मजदूरके अहाँ काज कऽ रहल छियै, तऽ ओकरा फार्म सेक्टरसँ किया नहि जोड़ि रहल छी? जे प्रधानमंत्रीके जे सोच छनि जे आय डबल हेबाक चाही, ओहि दिशामे कतहु ने कतहु ई अहाँके हेल्प करतै। तऽ हमरा सबके से अइ जे अनुदान नहि दियौ, काजक कमी छै तऽ कतहुसँ जोड़ि दियौ जे किछु करतै आओर तखन दियौ ने। घरमे बैसा कऽ झूठेके दऽ रहल, देखियौ अपङ्ग छै, वृद्ध छै, बीमार छै, ई तीनटा ठीक छै, एके सिवा चारिम वर्ग के बचैया। चारिम वर्गके यदि हम अनुदान दऽ रहल छियै तऽ कतहु ने कतहु हम तऽ समाजके पंगु बना रहल छियै। आओर ई कम्प्लीट वोट बैंकके राजनीति छै, कोनो पार्टी आ जाति जायवला नहि छै, ई रहबे करत। अच्छा, मिथिलाञ्चलमे रोजगार बढ़े एहिके लेल अपने लग कोनो जो एहन प्लान है? बड़ सुन्दर प्लान है। यदि अहाँ सब, हम पिछला 1-1.5 महीना पर एहि पर काज कऽ रहल छलहुँ हेँ जे स्वरोजगारमे के के की कऽ रहल छथि। अहाँ देखबै ओहि कड़ीमे बड्ड लोक सामने अयला है आओर कम लागतसँ अपन जीविकोपार्जन नीक जकाँ कऽ रहल छथि। एक बात तऽ बार बार सुनैत हेबै आ सब इएह कहत जे मिथिला छै लैंडलॉक क्षेत्र छै, ताहि दुआरे हेवी इंडस्ट्री हमसब नहि सोचि सकै छी, लेकिन कृषि आधारित क्षेत्र छै तऽ कृषि आधारित इंडस्ट्री तऽ आबिए सकै छै। जी निश्चित, सब कहत, भाषणमे सुनबै सब कहत, लेकिन ओहि दिशामे काज नहि भऽ रहल छै। आब अहाँ पुछलहुँ जे हम की कऽ रहल छी, तऽ हमसब काज कऽ रहल छी वेटलैंड डेवलपमेंट पर। जी। वेटलैंड ओ इलाका चौरक छै जाहिमे 12 महीना पानिक जमाव छै, जल जमाव वाला खेत। जी। तऽ वेटलैंड की छै, एखन तक किसान के लेल अभिशाप छै, किएक तऽ ओतऽ कोनो फसल नहि होइ छै, ओकर आय जीरो होइ छै। मलगुजारी जे किसान भरतै ओहो अहाँके कर्जा लऽ कऽ भरतै। हम बाहर नहि, हम झंझारपुरमे राजनीति करै छी, हम झंझारपुरे स्पेसिफिक सबटा उत्तर देब अहाँके। आइ झंझारपुरमे करीब करीब 2000 वेटलैंड छै, जल जमाववला 2000 एकड़ लैंड छै, बुझि गेलियै। आब 2000 एकड़ बड़का ई भेलै। आब देखियौ अपना एतऽ देखबै मखानाके जे खेती होइए ओ पोखरिमे होइए, 5 फीट 6 फीट पानि छै ओहिमे अहाँके खेती होइए। लेकिन भोला पासवान शास्त्री कृषि महाविद्यालय छै अहाँके पूर्णियामे, ओतुके साइंटिस्ट सबके इनिशिएटिवसँ पूर्णियामे मखानक खेती होइए खेतमे। ओहिमे जे छै अहाँके 3 फीट पानिमे मखाना उत्पादन होइ छै। आब कनि सोचियौ जे हमरा लग 2000 एकड़ जमीन अइ, तऽ एहि 2000 एकड़ जमीनमे की हेतै? खाली हमरा बंडिंगे करऽ पड़त, साइडमे ओकरा बाउंड्री यदि ढङ्गसँ, हम ओकरा ईंटक स्ट्रक्चर नहि चाही, आयरे जहन ढङ्गसँ यदि बना देबै जे 3 फीट पानि रुकि सकै, बुझि गेलियै, ओहिमे हम मखाना खेती कऽ सकै छी। एहिके लेल हमसब प्रयासरत छी पिछला 1 महीनासँ जे झंझारपुरमे परतापुर छै, परतापुरमे ऑलमोस्ट अहाँके 200 एकड़सँ बेसी वेटलैंड छै जल जमाववला। हमसब एक्सपेरिमेंटल तौर पर 90 एकड़ जमीन किसान सब बात कऽ रहल छियै जे अहाँ सब लीज पर दिअ हमरा सबके, हमरा नहि, ई फेर अहाँके फार्मर्स प्रोड्यूसर ऑर्गेनाइजेशन एकटा हेतै जाहिमे लोकलो किसान छै, बाहरोके लोक छै, सबटा मिलाके एकटा ओ एफ पी ओ बनतै। आओर ओ एफ पी ओ हमसब कोशिश कऽ रहल छियै जे 90 एकड़ एक्सपेरिमेंटलके तौर पर हमरा सबके ओ जमीन भेटय। एक बेर ई जमीन भेट जायत तऽ total technical support doctor Anil Kumar छथि अहाँके मखाना स्पेशलिस्ट इंडियामे एखन डॉक्टर अनिल कुमार छथि, वएह जे कहलहुँ भोला पासवान शास्त्री महाविद्यालयके, हुनकर पूरा टोटल टेक्निकल सपोर्ट बीजसँ लऽ कऽ टेक्निकली जतऽ छै ओ पूरा टीम हुनकर हेल्प करैके लेल तैयार छै। आब सोचियौ हमसब कहै छियै यदि 90 एकड़ एखन किसानके की कहै छी जे हमरा सबके लीज पर दिअ, अहाँके एखन जीरो आय है, तखन तऽ सलियाना अहाँके आय फिक्स भऽ जायत, ओतऽसँ आमदनी अहाँके रेंट आबऽ लागत। 2 साल बाद 3 साल बाद अहाँके लोग नहि आब हमही खेती करब, लिअ अहाँ अपन खेत अहाँ करू। हमर सबके पर्पज खेती नहि केनाइ, हमर सोच अइ जे आइ ई 90 एकड़मे यदि सक्सेस भऽ जाइ छै, कारण देखियौ यदि अहाँ पोखरिमे मखानाके उत्पादन करै छी तऽ 3 से 4 क्विंटल पर एकड़ उत्पाद छै, और वएह जखन अहाँ खेतमे करै छियै तऽ 14 से 15 क्विंटल तक उत्पादन कऽ सकै छियै, किया तऽ कंट्रोल्ड एनवायरनमेंट छै। बुझि गेलियै? तऽ देखियौ, अहाँके प्रोडक्टिविटी बढ़ि रहल है। आब यदि 90 एकड़मे सक्सेस होइ छै, तखन 2000 एकड़मे कयल जा सकै छै। आइ मखानाके बात भऽ रहल छै, प्रधानमंत्री बार बार भाषणमे कहि रहल छथिन आओर मुख्यमंत्रियो कहलखिन हेँ जे हरेक दुनिया भरिमे सबके थारीमे एकटा बिहारी व्यंजन होइ आ ओ बिहारी व्यंजनमे एकटा यदि कहबै तऽ मखाना ओ जगह लऽ सकैए, किएक तऽ मखानामे जे छै अहाँके मेडिसिनल प्रॉपर्टी तऽ छैहे, कैलोरी नहि छै। एखन जे वेट कॉन्शियस जे पूरा दुनिया छै, तऽ ओतऽ अहाँके सुपर फूडके रूपमे एकरा प्रमोट कयल जा सकैए। ठीक छै? तऽ मार्केट मखानाके बहुत छै। हमसब जे ई सोचि रहल छी, यदि आइ 2000 एकड़ जमीन पर झंझारपुरमे मखानाके खेती चालू हेतै, तऽ एकर अपन प्रोसेसिंग प्लांट चाही, एकर अहाँके पैकिंग प्लांट चाही, फ्लेवरिंग प्लांट प्लांट चाही। आब सोचियौ, यदि 2000 एकड़मे अहाँ मखाना खेती करै छियै, तऽ कमसँ कम 5000 लोकके एम्प्लॉयमेंट ओतऽ भऽ रहल अइ आओर 5000 लोक आओर अहाँ जोड़ि दियौ जे अहाँ चलि जायत अहाँके मैन्युफैक्चरिंगमे, 10,000 लोकके तऽ डायरेक्ट एम्प्लॉयमेंट। फेर एंसिलरी यूनिट हेतै, किया तऽ केओ पैकेज बनेतै, केओ प्रिंटिंग करतै, केओ किछु करतै, तऽ अहाँके 20,000 से 25,000 एम्प्लॉयमेंट जेनरेशन एकटा यूनिटसँ कयल जा सकै छै, जेकि मखाना छै। आओर विडम्बना, बिहारो सरकारके एहिमे फायदा छै। आब देखियौ, बड़ा अहाँके अटपटा लागत, लेकिन देखियौ, जखन मखाना एतऽसँ, साइंटिस्ट डॉक्टर अनिल कुमारके स्टेटमेंट छै जे हुनके हम कोट कऽ रहल छी, जे डॉक्टर अनिल कुमार कहलथि जे कांटा चुभे हमारे किसान को, कांटा चुभता है बिहार के किसान को, लेकिन फायदा होता है दिल्ली के व्यवसायी को, महाराष्ट्र के व्यवसायी को, गुजरात के व्यवसायी को और बिहार सरकार को भी मिलता है जीरो। कारण क्या है? आज यदि आप 8 किलो, 10 किलो का बैग पैक करके यदि आप बाहर भेजते हैं, तो उस पर जीएसटी है 0%। सोच लीजिए, तो आपकी जो माल जा रही है, बिहार सरकार की आमदनी जीरो है सब पे, क्योंकि बड़े बड़े बैग में भर के वो चले जाते हैं दिल्ली, चले जाते हैं गुजरात, चला जाता है पूना, चला जाता है मुंबई। ठीक है? वहां पे ये लोग क्या करते हैं? आपने भेजा, कुछ नहीं करेंगे, उसको छोटे छोटे पैक में, 50 ग्राम, 100 ग्राम, 200 ग्राम के पैक में सिर्फ सील करते हैं। उस पर जीएसटी हो जाता है 5%, तो बिहार को मिला जीरो। और जहां इस प्रोडक्ट को सिर्फ एक पन्नी में लेके आपने सील कर दिया, ओकरा कते भऽ जाइ छै? 5%। तऽ हमर ई कहब है जे ई 5% तऽ बिहार सरकार लूज कऽ रहल छै। अच्छा, आब यदि एहिमे अहाँ एसेंस जारि देबै, ओहिमे फ्लेवर दऽ देबै, भुजि कऽ तरह तरहके फ्लेवर अबै, यदि अहाँ फ्लेवर ओहिमे ऐड कऽ देलियै, तखन जीएसटी चलि जाइ छै 12.5%। तऽ किसानके तऽ नहिए भेटलै, जे भेटबाक चाही से नहि भेट रहल छै। इवन बिहार सरकारके जीरो। बिहार सरकारके मखाना जीएसटीसँ मुश्किलसँ 10%के आमदनी हेतै टोटल मखाना प्रोडक्शनमे, किया तऽ 90% बोरा जा रहल छै बाहर। तऽ आइ हमर सबके यदि एकटा स्टेप दू चारिटा लोक कऽ रहल छथि, ठीक छै, लेकिन बड़ी टा फील्ड छै। एहिमे जते लोक आबऽ चाहत, हम यूथ सबके सएह कहै छियनि, आउ, आगू बढ़ू। ई जे छै बड्ड नीक फील्ड छै। मानि लिअ, एखन अहाँ अपन प्रोसेसिंग नहि करब, बोरा बंद करू, सेग्रीगेट करू आ दिल्ली बम्बई जाके बेचू ओकरा। ओहिसँ अहाँके आमदनी भऽ सकैए। जखन अहाँके पकड़मे, कंट्रोलमे आबि जायत ई बिजनेस, तकर बाद अहाँ प्लांट एतऽ अपने। तऽ हमसब ओहि डायरेक्शनमे काज कऽ रहल छियै। यदि इनपुट भेट रहल अइ हमरा, तऽ हम किया दिल्ली पठेबै? हम किया बम्बई पठेबै? हम किया नहि प्लांट झंझारेपुरमे लगेबै, मधुबनिएमे लगेबै? तऽ एहि दिशामे। आओर तहिना देखबै, हमरा सोशल फेसबुक पर देखबै आओर इवन यूट्यूबो पर, ओते तऽ प्रचार नहि करै छी यूट्यूब पर हमसब, फेसबुक पर देखबै जे 5 लाख, 6 लाख हिट चलि जाइ छै एकटा वीडियो हमर जाइए, तऽ कोनो कोनो वीडियो तऽ 10-10 लाख क्रॉस कऽ गेलैए, जे सिर्फ यूथके हमसब रास्ता देखबै कोशिश करै छी। जेना देखियौ, मशरूमके खेती छै, जबरदस्त आमदनी छै। हमसब एकटा इंटरव्यू केने रहियै मशरूम पर, तऽ लागत मुश्किलसँ 2 से 2,500 रुपैआ छै आओर अहाँ मंथली इनकम, 10 बाय 10के एकटा रूम अइ, तऽ 10,000 रुपैआ अहाँ आरामसँ ओतऽसँ कमा सकै छी। नेबोके खेती छै, G9 केरा छै, इंटीग्रेटेड फार्मिंग छै, तकर बाद अहाँके बायोफ्लॉक जे मत्स्य पालनके नया तकनीक छै, ई सबटा हमसब यूथके। आओर सबसँ नीक बात ई लागि रहल जे बड यूथ फोन करै छै, इन्वेस्टमेंटके बड ऑफर अबैया जे सर एहिमे हमसब इन्वेस्ट करबै, केना करू नहि करू, करता नहि करता ओ बादक बात छै, लेकिन हमसब जे एफर्ट लऽ रहल छियै जे किया नौकरी, किया तऽ सबसँ बड़का प्रॉब्लम की छै अपना दिस देखियौ जे घरमे माय बाप बच्चा नहि पढ़े तऽ की कहतै, पढ़ नहि पढ़मा तऽ नौकरी नहि भेटतै, ठीक छै। तऽ ई माइंड सेट तऽ चेंज करऽ पड़त जी, बच्चाके कहऽ पड़त पढ़ नहि तऽ टाटा नहि बनना, बिरला नहि बनबा, अदानी नहि बनना जी, रिलायंस नहि बनना जी, किया तऽ बच्चा फेर केओ कहि देत ओहि लए पढ़ैके कोन। देखियौ सफलताके जे शॉर्टेस्ट रूट छै ओ अहाँके थ्रू एजुकेशन जा रहल छै। अहाँ धीरू भाई अम्बानी कहबै, लेकिन कएटा 135 करोड़के आबादीमे एकटा धीरू भाई अम्बानी अहाँ गनबै छी, ठीक छै। तकर बाद बाद बाकी तऽ धीरू भाई अम्बानी यदि पढ़ैके नहि महत्व रहितै तऽ अपन बेटा किया हार्वर्ड आओर ऑक्सफोर्ड पठेबतथिन जी, जी, मुकेश अम्बानी किया बेटाके बाहर पठेबथिन पढ़ै लए। तऽ एजुकेशनके तऽ महत्व छै ही। आओर कहबे केलहुँ जे shortest path to success is through education. अहाँ एजुकेटेड छी तऽ चांस अहाँके सक्सेस बेसी भेटत। पढ़ल लिखल जे नहियो पढ़ल छथि, अनपढ़ो हम करोड़पति सब देख रहल छियै, बड्ड देखबै, लेकिन ओ अपवाद छै। हँ, तऽ ताहि दुआरे एजुकेशन तऽ चाही, तखने जाकऽ अहाँ आगू बढ़ि सकै। अच्छा, हाल फिलहालमे एहि बीचमे किछु दिन सौराठ सभागाछी पर काफी वाद विवाद चलल छलै, अपने सबके जानकारी भेटल है, तऽ एहिपर की कहऽ चाहबै? एहिमे एकेटा चीज कहब जे हमरा बाबा लग हाथी छलनि, हाथी तऽ चलि गेल, आ कौड़ी सम्हारैके हमरा सम्भावना नहि यऽ, नहि सम्हरि सकैए। ओहि टाइम जरूरत छलै सभागाछीके, ठीक छै। आइ हमसब बच्चा होइ बचिया होइ सबके हायर एजुकेशन दिस जो जा रहल छी। तऽ पहिले की होइ छलैए, गाय महीँस जकाँ माय बाप जतऽ ठीक कऽ देलकै बचिया विदा भऽ गेलै। With changing time society should change. तऽ सभागाछीमे हमर इएह कहब, ई पता नहि किया लोक किया सभागाछी रिवाइवल इम्पॉसिबल छै, नहि भऽ सकैए। हँ, छै सम्भव छै, असम्भव छै। तऽ किएक तऽ छै सभागाछीके टाइम पर की छलैए जे एकटा प्लेटफॉर्म भेटै छलैए जतऽ अहाँके ऑप्शन अइ, पंजीकार सब छै, ओकरा अहाँके बैकग्राउंड चेक होइ छलैए, ई होइ छलै, एकेठाम सबटा चीज भऽ जाइ छलैए, ठीक छै। लेकिन आइके तारीखमे किया ओहि टाइममे अहाँके कम्युनिकेशन डेड छलैए, आइ अहाँके जे सेकेंडमे कम्युनिकेशन के जे क्रांति एलै, I T क्रांति एलै, ओहि I T क्रांतिके युगमे यदि हम चाहबै जे सभागाछीमे हमर माय बाप जाकऽ या हमही जाकऽ हम अपन बच्चाके विवाह ठीक करी, हमर बच्चा भऽ सकैए नहि मानत, बड ओबीडियंट तऽ कहत ठीक छै अहाँ जे कहब हम चलि जायब। लेकिन एज ए गार्जियन हमर की कर्तव्य? हमर बेटा ओबीडियंट मानत, कहबै जतऽ कहबै विदा भऽ जायत, लेकिन एज ए गार्जियन हमर कर्तव्य नहि कि बच्चोके पूछिए हो बौआ की। आइ जे सभागाछीके काज यदि मैच कहि सकै छियै जे मैचिंगके जे काज ओ कऽ रहल छलैए, ओहिके लेल तऽ बहुत सारा प्लेटफॉर्म छै। हम तऽ देखलहुँ हेँ, हमरे लोकसभ छथि तऽ नामक नाम तऽ नहिए कहब, जे बीचमे सुनने हेबै मिथिलामे वर वधूके बड़ प्रोग्राम मिलन समारोह ईसभ होइ छै, तऽ जे बड़का बड़का लोक जुड़ल छथि हुनका सबसँ पुछियो लए जे अपना बचिया लगेलियै ओतऽ? हँ, हमर बचिया बचिया नहि, अहाँके बचिया, हमर बचिया जायत नुबाइस करै लए हमर बचिया, आओर अहाँ सब बड़का लोक छी तऽ अहाँके बचिया घरके पाछू ऊपरे ऊपर। ताहि दुआरे ई जे छै मैच मेकिंग जे अहाँके सभागाछीके मेन छलैए, पंजीकरण सिस्टम छलैए, पंजियार छलैए, अहाँके बैकग्राउंड चेक छलैए, जे साइंटिफिकलियो देखल जाइ छै जे जरूरत छै। लेकिन एज ऑन टुडे सभागाछी जे छलए ओकरा यदि आइ हम सोचै छी, ई जस्ट अहाँ अपना आपके बेवकूफ बना रहल छी, एहिके सिवा किछु नहि छै। आओर एहिमे कहैमे हमरा कोनो ई नहि अइ। आब अहाँके क्षेत्र जे अछि झंझारपुर ततऽ अबै छी, आओर अपनेके ई लगैए जे झंझारपुरके जिला बनबाक चाही? देखियौ, झंझारपुरसँ छोट छोट क्षेत्र छै सेहो सब जिला बनि गेलै तऽ यदि अहाँ एरिया देखबै तऽ हँ, एकरा बनबाक चाही। बड पैघ एरिया छै। मधुबनीके अन्तर्गत जे जिला छै, अहाँ देखबै मधुबनीसँ जतऽसँ अहीं एलहुँ हेँ जे कोसी पेटसँ मधुबनी जाय भरि दिन लागि जाइ छै। छै हमरो सबके क्षेत्रमे, मधेपुरमे 5-6 टा पंचायत छै, जेना दर्जिया ई सब भेलै, ओतऽसँ मधुबनी जाय 5 सँ 6 घंटा लागि जाइ छै। एतऽ परिकल्पना छै 3 सँ 4 घंटामे लोक पटना पहुँचा, एतऽ जिला नहि पहुँचल होइ छै। तऽ जियोग्राफिकली जिला बनबाक चाही, छै एकरा जरूरत। लेकिन फेर हम जेना पहिले कहलहुँ जे भीखके कटोरा लऽ कऽ हमरा राज्य नहि चाही, तहिना हमरा राज्य एतऽ जे जिला बनय ओहिसँ बेसी जरूरी हमरा एतऽ इंडस्ट्री डेवलप हुए, एतऽ रोजगार हुए, एतऽ सबके काज भेटै। जिला तऽ अपने आप बनि जेतै, ओ बड़का मुद्दा थोड़ो छै। अहाँ सम्पन्न यदि अहाँ झंझारपुरमे तऽ जे सब जिलाके मांग करै छै सबके हम अनुरोध करै छियै जे एहि डायरेक्शनमे काज करू जे रोजगार केना हेतै, स्वरोजगार केना डेवलप हेतै, स्किल केना एतऽ लोकके डेवलप हेतै, इंडस्ट्री केना एतऽ लागत, सब हाथमे काज केना भेटतै, केओ ई सब चीज बेसी जरूरी छै। आओर अहाँ जखन अपना पैर पर ठाढ़ रहै छी तहन तऽ जे कहबै, देखै नहि छियै अपनोमे कहावत छै जे कमौआ बेटा जे कहै छै घरमे सएह होइ छै, बुड़बखा बेटा केओ बुझै छै? तऽ झंझारपुर हमर एखन बुड़बखा बेटा छै, तैँ केओ नहि सुनि रहल अइ। एक बेर कमौआ बेटा बोलू ने यौ, सब लाइन लागत अहाँके जिलाके कए जे मङ्गबै से दऽ देत। अच्छा, अपने JDU से जुड़ल छी, तऽ अपने एकटा क्षेत्रीय पार्टीके किया चुनलियै? देखियौ, अहाँ काज करऽ चाहै छी तऽ ई बेसी इम्पोर्टेंट नहि होइ छै जे पार्टी क्षेत्रीय छै कि पार्टी राष्ट्रीय छै। होइ छै विचारधाराके बात, होइ छै सोचके बात। तऽ यदि 15 साल बनाम 15 साल जे हमर पार्टीके हरेक मंच पर ई चर्चाके विषय छै, तऽ हमसब तऽ 15 साल जे ओ छलै डार्क फेज, ओहि फेजमे तऽ हमसब छलहुँ नहि। हमसब जखन विकास उन्मुख भेलैए बिहार, तहियासँ हमसब बिहारके देखऽ लगलियै। किया तऽ एजुकेशनमे लागल छलहुँ, अपना आपके एस्टैब्लिश करैमे लागल छलहुँ, तऽ इम्हर तकैके अवसर नहि भेटल छलै। तऽ ओहि डायरेक्शनमे चूँकि मुख्यमंत्री पढ़ल लिखल छथि, बैकग्राउंड इंजीनियरिंग छै, सोच समयसँ पूर्वे हिनकर, किया देखैत हेबै जे नीतीश कुमार आइ करै छथि, पूरा इंडिया बादमे फॉलो करै छै। अहाँ जल नल योजनेके एग्जाम्पल लियौ, फ्लॉप भऽ गेलै, बुझि गेलियै? पेपर पर योजना फ्लॉप किया भेलै? हमरा अहाँ दुआरे, हमरा अहाँमे जे लालच छै। हमसब कहै छियै हरेक मंच पर जे हमर मुख्यमंत्री ईमानदार छथि, हमर प्रधानमंत्री ईमानदार छथि, लेकिन हमर जे लोकल अफसर जाबे तक ईमानदार नहि हेता ताबे तक कोनो योजना अहाँ सक्सेस नहि हेतै। आइ जल नल योजनाके केंद्रीय योजनाके रूपमे हरेक जगह प्रमोट करैके प्लान चलि रहल छै, आओर एतऽ सब कहबै कि जल नल योजना फ्लॉप हो गया। किया भेलै से नहि, कियाक सबके कमीशन सबके चाही, कट सबके चाही। लेकिन एहिमे एकेटा चीज हमसब बार बार कहै छियै जे अधिकार कर्तव्य, अधिकार कर्तव्यमे जाबे तक सामंजस्य नहि बनेबै ताबे तक सक्सेस नहि हेतै, आ केहनो योजना हेतै ओकरा अहाँ फ्लॉप करा देबै। तऽ इएह कहब छै जे जुड़ैके इएह कारण छै जे विचारधारा जे माननीय मुख्यमंत्रीके छलनि ओहिसँ कतहु ने कतहु हमसब प्रभावित जरूर छलहुँ। जखन हमसब मुम्बइयोमे छलहुँ तखनेसँ देख रहल छियनि काज हिनका। हमसब तऽ बड्ड लेट एलहुँ 2015मे राजनीतिमे, तऽ हमसब कहि सकै छी जे बच्चा छी, 5 साल उमर भेलै एखन, लेकिन हिनका बारेमे सुनैत तऽ एलहुँ हेँ। 2000के बादेसँ चर्चामे ई छथि। रेल मंत्री छलाह, नीक नीक काज केलाह हेँ। मुख्यमंत्री बनला तऽ बहुत सुन्दर जे रोडके हालत देखियौ या बिजलीके हालत देखियौ या कोनो मूलभूत जे सुविधा छै, आधार छै, ओहि हरेक क्षेत्रमे कतहु ने कतहु नीक काज भेलैए। तऽ चूँकि नीक काज केलथि हँ तऽ नीक लोकके फॉलो करैमे, हुनकर अथी करैमे कोनो हर्जा नहि छै। तऽ ई बात क्षेत्रीय आओर राष्ट्रीयके नहि छै। हमरो पार्टी कोशिश तऽ रहै छै जे राष्ट्रीय बनय, बहुत जगह बड स्टेटमे, लेकिन की होइ छै, समय होइ छै, समय अनुकूल नहि छै जे हमर पार्टी एखन राष्ट्रीय नहि अइ, भऽ सकैए राष्ट्रीय काल्हि बनि जाय। अच्छा, आब कनि जातीय समीकरणके तरफ जाइ छी। जते सुनील झा ब्राह्मण छथि आ अपनेके ई नहि लगैए कि जे जते देश चाहे प्रदेशमे तऽ ब्राह्मणके जे छै से कनि अपेक्षित अपना आपके महसूस करै छथि? देखियौ, अपेक्षित महसूस होइ छै, की होइ छै, यदि अहाँके आकांक्षा आकाश छुबि रहल अइ तहन तऽ उपेक्षित महसूस करबे करै छै। आब अहाँ कम्पेयर करियौ 20 इयर्स बैक, ठीक छै, झंझारपुरके 10टा सीटमे 8टा ब्राह्मण रहै छलाह जी, तऽ ओ गलत छै ने। तऽ जाति समीकरणके जखन बात होइ छै तऽ हमसब तऽ हमरो सोच इएह अइ जे भाइ ठीक छै, जते जकर परसेंटेज छै ओते भागीदारी हिस्सा हेबाक चाही। तऽ जाबे तक हरेक दबल कुचलल वर्गसँ लऽ कऽ आओर उपरका वर्ग तक, तऽ जाबे तक प्रपोर्शनेट रिप्रेजेंटेशन छै ताबे तक कोनो दिक्कत नहि छै। ब्राह्मण किया उपेक्षित महसूस कऽ रहल छै? किया तऽ कम्पेयर करै छलखिन हँ, सब चीज छलनि हाथमे, आइ सबटा चलि गेलनि हँ, तैँ उपेक्षित महसूस कऽ रहल छै। लेकिन हमसब सन्देश इहो दै छी जे मानि लिअ आगू की भेलै पाछू की भेलै, नहि हम छलहुँ नहि अहाँ छलहुँ, लेकिन सिर्फ जाति आधार पर ई डिसाइड केनाइ जे के रूल करत ओ गलत छै। क्षेत्रके विकास नहि हैत तऽ क्षेत्रके विकासके जरूरी छै जे अहाँ टैलेंटके कदर करियौ। टैलेंट कतहु अबै छै, टैलेंटके लेल जरूरी नहि छै हम ब्राह्मण छी तखने अहाँके टैलेंट है, टैलेंट एखन हरेक वर्गमे छै। तऽ हमरा सबके इएह छै जे ठीक छै जातीय आधारित अहाँ दियौ, लेकिन बेस्टके दियौ ने। जातिमे ई की भऽ जाइ छै, अहाँ यदि नजर दौड़ेबै तऽ कोनो वर्ग विशेषके यदि भेलै जे नहि फल्लाँ वर्गसँ हेबाक चाही टिकट, हमसब समर्थन करै ठीक छै फल्लाँ वर्गसँ हेबाक चाही, लेकिन फल्लाँ वर्गमे जे सुशिक्षित छथि, चरित्रवान छथि, मेहनती छथि, क्षेत्रमे काज कऽ सकै, तिनका दियौ ने। किया सिर्फ जातिके नाम पर जब गर्दनमे ककरो पहिरा देलियै जीता कऽ निकालि दै छियै? ओकर एकेटा कारण छै। देखियौ, पहिलैयो हम कहने रही जे एतऽ हमसब वोट दै छियै प्रधानमंत्रीके आ चीफ मिनिस्टरके। प्रधानमंत्रियो बुझै छथिन या हुनकर पार्टी बुझै छथिन जे वोट हमरा भेट रहल अछि, तऽ किया हम नीचाँमे बड्ड बेसी माथा कमाउ? ठीक छै, तऽ अपन पर्सनलमे जे जतऽ की कंसिडरेशन रहै छै भगवान जानै, लेकिन ओ गलत छै। ठीक छै जाति समीकरण राखू, लेकिन हरेक जातिमे पढ़ल लिखल छै, टैलेंटेड लोक सब छै, मौका दियौ। पढ़ल लिखल टैलेंटेड जे जाबे तक नहि एतै सिस्टममे, पॉलिटिक्समे, ताबे तक अहाँ सुधारके गुंजाइश नहि अइ कतहु। झंझारपुर विधानसभामे जतेक भी दल छथि सबटा मतलब अपर कास्ट जे छै ताहि पर दाव खेलाइ रहल छथि। एहिठमा कद्दावर नेता सब छथि जेना नीतीश मिश्रा, संजय झा। तऽ एहन सिचुएशनमे अपनेके लागि रहल अछि जे टिकट लऽ के अपने आबि जेबै? देखियौ, पहिलैए कहलहुँ जे राजनीतिमे कहैत बड़ लोकके खराब लगतनि आओर हमरा अगेंस्टो जा सकैए, तैयो कहब जे राजनीतिमे टैलेंटके कदर नहि छै। एखनो बात करै छलहुँ, सएह कहने रही जे लास्ट अहाँ टैलेंटेड छी, इंडिविजुअल अथीमे अहाँ एक्सेल कऽ सकै छी, लेकिन राजनीतिमे टैलेंटके लास्ट सीढ़ी छै, टैलेंट लास्ट प्रायोरिटी छै। जहाँ तक जगहके सवाल छै तऽ संजय झा जी तऽ एम एल सी छथि, माननीय मंत्री छथि, तऽ हुनका नहि लगैए जे ओ एम एल ए के इलेक्शनके इच्छुको हेता। हमरा नहि लगैए जे ओ एम एल ए मे इच्छुक हेता, ताहि दुआरे हुनकर डिस्कशन केनाइ एहिमे ठीक नहि रहत। नीतीश मिश्र जी जे छथि, जरूर भाजपाके यदि टिकट भेलै तऽ प्रत्याशी एकटा नीतीश मिश्रा देखा रहल छथि। चूँकि गठबंधन छै, पार्टी डिसाइड करतै जे के लड़त। यदि भाजपाके टिकट भेटै छै, नीतीश मिश्रा लड़ै छथि, तऽ चूँकि हम जदयूमे छी तऽ हमसब पूरा समर्थन करबनि, ओहिमे तऽ कोनो हर्ज नहि छै। लेकिन यदि सीट जदयूके बनै छै तऽ यदि काज देख कऽ मेहनत देख कऽ, क्षेत्रमे पैठ देख कऽ टिकट भेटतै आओर जाति नहि देखल जाय, तऽ हमर तऽ टिकट बननाइ उचित छै। बाद बाँकी तऽ अपना हाथमे कहबे केलहुँ, जे डिसाइड करथिन पार्टी सएह हेतै। जहाँ तक हमर सवाल अइ, हमसभ बड्ड मंचपर कहलियै जे हमर पहचान, पहिले हमर पहचान डॉक्टर सुनील झा अइ, जी जी तकर बाद हम जदयू, पहचान बनेला बाद हम जदयू ज्वाइन केलहुँ हँ। ई जरूर हम कहै छियै, खुला मंच पर कहै छियै, यदि जदयू हमरा टिकट दैया तऽ जदयूके वोटक काउंट जे हेतै 25,001 सँ चालू हेतै। तऽ ई 25,000 कैपेबिलिटी वाला कएटा जदयूके तऽ नेता छै, से तऽ अहाँके अपने आकलन हैत। ओ हमरा मुँहसँ, लेकिन चूँकि पॉलिटिक्स छै, बहुत सारा कंसिडरेशन छै, हमहूँ रेसमे छी। पॉलिटिकल पार्टीमे जते कार्यकर्ता छै, सबके इच्छा रहै छै जे हमहूँ इलेक्शन लड़ी, हम ई करी। लेकिन पार्टीके जे शीर्ष नेतृत्व छथि, हुनका जरूर हमसब अनुरोध करबनि जे ई जरूर कंसिडर करथि जे ककर फॉलोइंग की छै, ककर मेहनत छै, पार्टीके लेल समर्पण भावना देख कऽ तकर बाद डिसाइड कयल जाय जे टिकट ककरा होयत। ओना जे पार्टी डिसाइड करत, चूँकि हमसब वफादार सैनिक छियै, तऽ हमसब तऽ फॉलो करबै। चुनाव जीतैके लेल की फॉर्मूला अछि अपने लग? डेवलपमेंट। की कहलहुँ हम, सबसँ खराब पिछला बेर, एक बेर जे हमहूँ वीडियो सीरीज चलबै छियै रिलेटेड टू जॉब जनरेशन, केना हेतै, यूथ केना जुड़तै, तऽ एकटा क्वेश्चन एगो टिक केलथि, ई तऽ राजनीति छै। तऽ हम कहलियै, हमरा गर्व अइ जे हम एहन राजनीति करै छी। यदि अहाँ मुद्दाके राजनीति करबै, यदि अहाँ डेवलपमेंटके राजनीति करबै, तऽ एहन राजनीति तऽ सब करू। आओर यदि हमरे देखा देखी अहाँ चालू करू ने, welcome छी। तऽ डिस्ट्रक्टिव नहि कऽ कऽ एकटा कंस्ट्रक्टिव सोच लऽ कऽ अहाँ जा रहल छी जे हमरा सबके मुद्दा जे छै अहाँके जॉब जेनरेशन, हमसब काज कऽ रहल छी। जीती हारी अलग बात छै, टिकट भेटा नहि भेटा अलग बात छै, लेकिन जे काज हमसब चालू केलहुँ हँ, यदि भगवानक दयासँ सक्सेसफुल रहल तऽ अगिला 5 सालमे तऽ झंझारपुरके कायाकल्प भऽ जेतै। तऽ ओहिके लेल तऽ सतत हमसब प्रयास कऽ रहल छी, लेकिन अपना हाथमे तऽ मेहनते टा छै। आब आगू की हेतै तऽ ऊपरवलाके, भगवानपर भरोसा यदि रखै छी, ई तऽ भगवानके जे इच्छा हेतनि सएह हेतै। तऽ ताहि दुआरे जे सतत प्रयासमे हमसब छी आओर कहि रहल छी, दूटा चीज कहब हम। हमरा लोक कहैया जे हँ, टिकट खरीद बेच होइ छै कि नहि होइ छै, हमरा नहि पता है। लेकिन जे इलेक्शनमे हम एलहुँ, निर्दलीय लड़ल रहै पिछला बेर, जे आकलन लोकके छलैया 25,000 प्लस हैत वोटके, नहि भेल ओते। 7,022 टा वोट हमरा अइ। 25,000 वोट आकलन इलेक्शनसँ 4 दिन पहिले से अचानक ढहि कऽ 7,000 पर आबि गेल। ओकर एकेटा कारण छलैया, हम पहिल दिनसँ, जखनेसँ इलेक्शन चालू भेलै, तऽ जे लोक जुड़ला हमरासँ, सबके कहलियनि जे देखियौ, हम टिकट नहि खरीदब, हम पाइ दऽ कऽ टिकट नहि लेब, आ दोसर हम पाइ दऽ कऽ वोट नहि लेब। आओर हमरा चैलेंज अइ अहाँके, 7,022 टा वोट अइ, हम एकटा वोट लेल एक पाइ नहि देने हेबै, जे वोटके नाम पर हम नहि देने हेबै। पॉलिटिक्स छै, रैली होइ छै, बूथ छै, खर्चा होइ छै, खर्चा भरपूर भेलै, लेकिन टिक अहाँके वोट खरीदैके नाम पर हम पाँचो पाइ ककरो नहि देलियै। ओकर हमरा किएक तऽ राजनीति हमसब एलहुँ किछु पॉजिटिव सोचके साथ, अपना आपके बदलैके लेल हमसब राजनीतिमे नहि एलहुँ हँ। तऽ हमर सबके जे दोसर ई छै जे हमसब लड़, मानि लिअ टिकट दैया पार्टी तऽ बड़ बढ़िआँ, यदि नहि भेटल तैयो हमसब भरि बिहारमे मुहिम चलेबै जो जहाँ भी जो कैंडिडेट को पैसा देखते हुए देखते हो, बाइकॉट करो, मत दो वोट। जतेक कैंडिडेट ठाढ़ हेता, सबके कल जोर निवेदन करबनि, हेयौ, यदि कोनो अहाँके समुदायके लेल किछु करबाके तऽ पाइ नहि दियौ। पाइ बीचवला खा जाइए, गरीब लोग थोड़ो जाइ छै। आ 500 रुपैआ अहाँ दैए देबै, 1000 रुपैआ दैए देबै, ताहिसँ की हेतै? ओहि समुदायके लेल किछु काज करियौ, ई welcome अइ। पाइ केओ नहि, सब वचनबद्ध भऽ जाउ जे पाइ नहि देबै, ई समुदाय लए हमरा काज करबाक, ओहि समुदायके काज कऽ दियौ। तखने जाके पॉजिटिव चेंज हेतै, तखने ई चेंज हेतै। आ हमरा सबके एहि डायरेक्शनमे काज कऽ रहल छी। अपनेके जँ टिकट नहि भेटैया तऽ की अपने निर्दलीय से एबै? देखियौ, पहिलैए कहलहुँ हेँ, एज ऑन टुडे यदि बात कऽ रहल छी, हमसब एकटा चीज कहि रहल छी, ओहूमे डर नहि होइए हमरा सबके। यदि सक्षम कैंडिडेट दै छै, सक्षम इन the sense पढ़ल लिखल, चरित्रवान, दाग नहि रहै, बेईमान नहि रहै, सब तरहसँ यदि एहि टाइपके कैंडिडेट उतरै छै तऽ हमरा इलेक्शन लड़ैके शौख नहि अइ। हम चाहै छी नीक नेता आबै, नीक पॉलिटिक्स होइ, सएह हमरा ई। तैँ यदि नीक जे लोकसभ कहै छथि नहि मानबै, बड्ड हमरो समर्थक कहै छथि जे नहि मानबै अहाँके नॉमिनेशन करैए, तऽ सभके कहै छनि जे ई चीज नहि कहियौ, सब मिलकर रिक्वेस्ट करियौ पार्टीके जे नीक कैंडिडेट देल जाय। तऽ नीक कैंडिडेटके की पैरामीटर होइ छै से हमरा अहाँके बजैके काज नहि छै। शीर्ष नेता बड्ड एक्सपीरियंस छथिन, बुझि रहल छथिन के नीक छै के खराब छै, सबटा पता छै। तऽ हमरा सबके इएह रिक्वेस्ट रहत जे बेस्ट कैंडिडेट छै ओकरा मौका भेटबाक चाही। यदि भेट रहल छै ठीक छै, हमरा सब कोनो हर्जा नहि, हमरा नहि भेटल कोनो बात नहि छै, लेकिन कैंडिडेट तऽ ढङ्गर दियौ। आओर अन्तमे जे हमर दर्शक सब छथि जे मिथिला 24/7 के माध्यमसँ अपनेके देख रहल छथि, हुनका लेल किछु। देखियौ, जते यूथ छी, किएक तऽ यूट्यूब पर या जतऽ अहाँके सोशल मीडिया पर जायत यूथे छथि, एकेटा कहब जे प्रयास केनाइ नहि छोड़ियौ। जाहि फील्डमे छी सफलताके लेल मेहनत करऽ पड़त, आओर युग पुरुष नहि केओ होइ छै। अपना सबके सबसँ बड़का की छै जे अपने सब हमेशा की सोचै छियै जे कोनो युग पुरुष अवतरित हेता, हाथमे जादूके छड़ी हेतनि आओर घुमा देथिन आओर सबटा बदलि जेतै, राम राज आबि जेतै। तऽ ई युग पुरुष नहि छै, युवक अहाँ छियै, यूथ छै एहि देशके युग पुरुष, आओर अहाँ चाही तऽ किछु कऽ सकै छी। परिश्रम करू, मेहनत करू, काज करैत रहू, सक्सेस भेटबे करत। बहुत बहुत धन्यवाद अपनेके जे आइ एते समय हमरा सबके देलहुँ। तऽ आब अपने सबसँ विदा लेबऽ चाहब। देखैत रहू मिथिला 24/7।